नमस्कार। आइ वीडियो मार्फत सार्वजनिक भेल छी और ई आइ हम पूनम कुमारी के लेल, पूनम मिश्रा के लेल ई कहब जे अखनका समय सामाजिक संजालक अछि, फेसबुक, ट्विटर, यूट्यूब आदि इत्यादि के कोनो सृजना, सकारात्मक संदेश आदि इत्यादि सेहो लोक तक पहुंचाबऽ के लेल यह सबसे सशक्त और प्रभावकारी माध्यम बनि गेलै अखन के समय में। यद्यपि ई फेसबुक सबके, सामाजिक संजाल सबके व्यापकता एतेक छै, एकर प्रयोग एहि तरहे भऽ रहल छै जे बहुतो संदर्भ में ट्रैफिक जाम भेल सन सेहो अवस्था रहै छै, की देखी की नहि देखी, कोना देखी, ई सब रहै छै। तथापि एहि अवस्था में सेहो अपन सृजना और निरंतर के संलग्नता से पूनम कुमारी, पूनम मिश्रा यूट्यूब में हिनकर सब्सक्राइबर 1 लाख से बेसी पहुंच गेल छनि। हम तऽ एना 1 लाख कहलहुँ जेना 1 लाख बहुत छै। आइ के समय में 1 लाख बहुत बेसी नहीं छै सामाजिक संजालक लेल सेहो, मुदा मैथिली में मैथिली गीत गाबि कऽ, मैथिली लोकगीत गाबि कऽ आ ओ लोकक बीच पहुंचा कऽ ओतेक पहुंचनाइ माने बहुत पैघ बात छियै। हम देखलहुँ हिनकर कएटा गीत मिलियन में देखल गेल है, तऽ ई बहुत आनंद के बात छै, सुख के बात छै मैथिली के संदर्भ में। हम पूनम के निरंतर एहने ऊर्ध्वमुखी यात्रा के कामना करै छी, ई निरंतर लागल रहत और इहो अपेक्षा करब जे मिथिला के सुच्चा खाँटी लोक तत्व सब मौलिक रूपे संग्रह क क क आनि क तलाइश क तराइश क हमरा सबके देखबैत रहत, सुनबैत रहत और अहिना यश प्रतिष्ठा समृद्धि पबैत रहत, से शुभकामना, बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत आशीर्वाद। हम हिनका संगे ई जहिया छोटे छली तही समय में कए बेर हिनका सभक मंच में गेल छी वा कही जे एक मंच में रहल छी। हेलो मिथिला में हिनकर गीत सब शुरू में हम सब बहुत बजबैत रही, अखनो बजबै छी। तऽ शुरू में जब बजबैत रही ताहिमे ई रहैत रहए जे हिनका सबके कनेक जगह सेहो भेटन। आब एहि तरहे बजबै छी जे हमर कार्यक्रम के लोकप्रियता बढ़ए। तऽ ई एकटा जे पन अछि से निरंतर चलैत रहए और हम बाद में आबऽ वाला जे संगीत कर्मी सब छथि हुनको सबसँ आग्रह करब जे एहि तरहे लोकक मोन छुबऽ वाला बात सब, मिथिला के माटि पानिक सोनहैन सुगंध परसैत एहि गीत संगीत के व्यापक करैत समृद्ध बनाबैत। बहुत बहुत धन्यवाद।